हां हां, कितना काटलिए हमरा से देखो, अपना काटलिए। हां। ये मालिक जइए तऽ हाँ। कुछ नहीं कहते। कथी कहतै? 4 दिन 5 दिन से गहूम काटे है। एकर पियर का लिपस्टिक वाली के की कहते, अपना आर केना कहत? आँखो है की जे पियर का लिपस्टिक लगल है कि उजरका की हरियरका? हैं? पियर का लिपस्टिक वाली, चुप। ए सीधा ना भोक देबो। देखे चाहो केना ना। करे है। हंसिए भोक देबो न तऽ चुपचाप काट। हम नहीं रहै छी, नहि तऽ काट कहू। चलेगा बन बन अथी है। अहाँके हाँ। कोनो खराब नहीं कहै बकरा, ठीके कहै है। जौन बन लिपस्टिक लाली लगा के नहीं जाए काटेला न तऽ मालिक सब अहाँके जलन कथी लए होइत रहै? ये भगवान! काटबो न करबै तऽ चाची वाला तै संगे। लिपस्टिक लगा ले तो भाट छोड़ के आ इन्नी उन्नी ताकत रहो। जे ताकना बकरा। छोड़ के। देखियौ, बात ई है कि लाली लिपस्टिक मेकअप लऽ कऽ जेबै तऽ मालिक होइ है छिछोरा, बुझलियै? इतना कुछ की तोरा है है तऽ की करतै हमरा मालिक? हमरा मालिक तऽ औरो ऐसे सामान से कहतै जे एतेक काट देलकै। अहाँ सब केना, अहाँ अपना लगी ना सोची। आइए, एगो बात सब पूछू? बिना कुछो करै जे तऽ जरैत रहल है, जरन ताते कन चीरा देबे लागी तऽ होइ छै ना, ना तऽ जरल रहै छै। पैसा कौड़ी में हमर बाप माय दे जाइए तऽ ओहो लागी जरैत रहै छै। एकर महतारियो जरैत रहै छै, इहो जरैत रहै छै। हमरा तऽ लागे अहाँ में आ मालिक में कुछ गड़बड़ लागे जे अहाँ बहुत मालिक के तारीफ कर छी आ मालिक अहाँ के तारीफ करै छी। अच्छा, तऽ आबे दियौ ओहि मालिक के, भले के भरोसे होबे करतथिन, सुनैत अयबे करतथिन। अरे। हाँ, चलू ना। अब अभी तक खेतों में नहीं पूरा गेहूं कटले हैं। 4 दिन से रो। लागल है कन। तू कहली 4 दिन से लेबर लागल छै, अभी तक नहीं कटलो रो? उहे ना, आब देखबै तब ना कोई करे सब। चल। अरे, तोरा सबके पिए रखला से हमरा कोनो फायदा नहीं छौ। तू सब पिए छै, देखते रहे, जल्दी खेती पथारी कटेता रहे। देख तऽ हमरा कोन जंगल आर में बौआ रहल छै आब तू। की करबै, किसान के काम की छै? आब मालिक सब। ये हमर काम छै सबके खटवाना, खुद खटना थोड़ी। मालिक उहे ला बनलियै हन कि हमही खटियै? तोरा सबके सैलरी कैला दै छियै कि तू सब हमर काम धंधा देखबी? देखी तऽ तैयो एते लागले छै। आर छोड़े देने एन्ने। एन्ने के के काटते हो? ओ भाई जॉन। यौ, भूख लागल है, समोसा आर लेलियै हन कि नहि यौ? 4 दिन से लागल छी, एतना में से कटि नहीं रहल हन। यौ मालिक, कनियो तऽ लाज शरम करू। कोन मुँह से बोलै छी अहाँ? 4 दिन 5 दिन से हम तऽ दिन राति एहिमे काटै छी कन। वो मुंह से नहीं बोले, गार से बोले, ई बुझाए जेना। आँय, मालिक, ओना केला बजै छी? सबके तऽ एके गो ने मुँह भगवान दै है यौ। एगो मुंह देले छै, लेकिन ए मालिक के मुंह दोसरे रंग के देले छै, जे मालिक मतलब तनको विचारे से न बोलै छै, बेविचारी के बोलै छै। आइए। आँय? सबके मुँह एक रंग नहि है। हमरा लागे मालिक के मुँह तिनकोनमा है की? हां, तिनकोने बा कि मालिक, कनि चरकोनवा चाहियो तऽ है? लऽ के अतियै रहए। हरो, चाय नहीं पियलही? ए, पहले काटते की पूरा चाय तब ना। पियत? पानी तऽ पियबे नहि केलक आ चाय केकरा कहै कन? एकरा हम चाय के पाई हमरा से लेन छै। पुछियौ तऽ, पुछियौ ने, देबो केलक हन केकरो? चाय नहीं पियलही रे? पहले काटते तब ना, काम करबे नहीं करे पहले कहाँ खाने से- दो ना। कते काट देली, आप कते काट ऐ दियौ? नी हमरा छुटले सबके है। भूख प्यास ना है की? एकरा के काटते हमरा? गरसा टाकी जे चढ़ा के अइलियै है। आ ई हमरा ला छोड़ देली हन? नहीं, हम सब काटबै। छुटले, हम तकनी से नहीं काटली। नहीं ना, यहाँ ला नहीं, ई दुआरे छोड़लियै हन कि हजमा हजमिया नहि होइए कन, ओ जे कथी कहैए कन, जे ओगरै है कन आ जे मुट्ठी लै है कन, ओकरा लिए ओ छोड़ि देलियै हन। उ तऽ पाई हमरा से लेबे करै छै तऽ गहूमो लेतै यौ। अयो मालिक, उ तऽ कहैए मालिक हमरा केस उस कटा के दै है, पैसो नहि दए करके मुठिएमे सधेतै। हौ, सब चोरे बेईमान भऽ गेल। नहि यौ मालिक। आ मालिक सबसे बढ़िया साध है की? एहन मालिक नहीं देखली। कोन जौन सब तू रखने छै? अगला साल से एकरा आपके नहीं रखबै। ई बात पीला नहीं लिपस्टिक ठीक रखते कर तऽ नहीं रखते, कोनो खुशामत नहीं है कन। गहूँमे बहुत करबै ठीक तऽ करै दुनिया के छियै। काटै। दिन रात गार घसै छियै, खटै छियै तऽ पाइ दै छै। ऐसे बढ़िया तऽ ठीके उ को मशीन आबै छै, उहे से कटवायब अगला बेर से। किए ने कटवा लेली? तऽ मशीन से कटायब ने तऽ एना नीचा भिड़ा के काटियो नहि देब। सब एनाहिते रहत खुट्टी। हँ। फिर अगला बार जलमते ना फेरो दोबारा। सब जड़ि भिड़ा के काटियो, भुस्सा कमि जाइ छै। मालिक, हमरा भूख लागल है, दे चॉकलेट ला पाइ। रौ, पहिले काट ना। ए, अथी कटलौ ने आ तू। बड़ जोर से देखियौ ना। भूख लागल है। छत्ता लेके चलल छै। एहना मालिक है जे जौन बनलक पानिये ने ले ले जाइ छै, इतना प्यास लागल है। ये कथी मालिक। खंजर मालिक से मांगैत छथिन। हाथी यौ मालिक कोनो अहाँ हमरा पर उपकार कऽ रहल छी काटब तऽ बोनि लेब कि फ्रीमे काटि दै छी जे पानी आ चाय आ बिस्कुट दऽ जाउ खेत के ए चाय कैला अभी गर्मी है कन जाउ ना स्प्राइट लऽ के आउ ना ये देख कटले हाल ने स्प्राइट पिए छथिन स्प्राइट गरम होते तऽ ठंडा माजे दू बोझा के अथी बोनि नहि लेबै छोड़ि देबै यहाँ छोड़ दे पैसे नहीं भाई अथी लड़े तो पार्ले जी खिया के मजा आवे आइयो मालिक अहाँ कहते बोन नहि लेबै एगो स्प्राइट के लिए जान निकला प्राण सुख है अखन आ देखियौ तऽ ई बेचारी के गहूम काटे काटे छोड़ के लिपस्टिक पूरा पूरा सूख गेलै सूखि गेलै ए छोड़ दियौ न काटे हमरा न बन उन लिपस्टिक वाली कोन जौन छौ रे ओकर कनिया नहीं नहीं मालूम है अहाँके नहीं रे भली उ बजे में कनी खड़ूस छौ लेकिन देखे में स्मार्ट छौ तब ने लिपस्टिक आर लगा के आयल है ओकरा बारे में पता लगा कनी देखी व्यवस्था आर बैठे तऽ बैठा मालिक सैलरी बढ़ा देबो व्यवस्था लागि जेतौ तऽ ओए माजा स्प्राइट पिएबे नहीं करे है जाउ ना मालिक समोसे लऽ कऽ आउ ना ए, कथी ला चिल्लाइत रहै छै खबीस मालिक है देखियौ तऽ जाके जेबी में चारू आना रुपैया हटा पर यहाँ से तऽ कोनो गहूम काटे ला सकारैत नहि छै देख बूट बूट खाली चढ़ा के खेले चल आइ। लेडीज काटि कऽ तऽ पियाइयो देतियो ओकरा साथ में ई तीन गो मर्दाबो ई सब ज्यादे पी जेतो खर्चा ज्यादे ओकरा हवेली पर बोला अहाँ सब जल्दी काटू की कहै है ये मालिक एम्हर आ तरे मशीन छोड़े ना है मालिक आदमी तऽ हाथ चला आइए आइयो अहाँ किया काटै छी तऽ की करियै जौन हाथी तऽ काटे ला पड़बे न करतै अहाँके बोनि के टेंशन किया है बोनि तऽ हमही ने देब हँ। दू बोझो एक्स्ट्रो दऽ देब चलू ठंडा में अहाँ बैठू पानी लै लिए हइये नै अहाँ बहिने दे देम आ अथिये कऽ दे हम अरे अहाँके पानी के कोन बात है चलू ने हम स्प्राइट पियाब एकरा सब चलते हम नहीं लैली अहाँ अकेले अगर रहतियै तऽ हम जरूर लऽ के से अयती रहए बात है हम तऽ ई बुझबे ने करी जे हमर मालिक एतेक दिलदार छथिन ई तऽ हम ई तीन गो जे खरूस काटे है ना ओहि चलते पानियो तक नहीं लेलियै अहाँ अकेले रहतियै तऽ पानी के के पूछिए स्प्राइट के धारा बहा देतियै रहे हम बगरा गहूम काट ना बौआ कैसे रहली आ उ की करै हौ कहिना जब जल्दी गहूम काटतो देखे नहीं चाहे ए, काटै तऽ छियै अहाँ कैला काटै छी नहि काटू ना ए मालिक छिछोरा ओ मालिक केना बुझै छियै मालिक छिछोरा देखा पटिया रहलन बुझाय हमरा अंडा आ एकरा देखी बेशर्मी के गहूम काटे में ना मन लागै है कन ए, काटै तऽ हाथी उ पोछैत रहल छी खसी खसी करै छी कन कए गो गसायना लागत तऽ कहलियै हे बतियाइ छलियै मालिक से की बात है मालिक की मंगलिए ना बोन दऽ देत तऽ तब ने गसायना फाड़ के लियथिन जगो बोझा बनत है तगो यौ अहाँ सब काटू ने हिनका पर किया खिसियाइ छियै अहाँ सब तऽ मरद छियै तऽ रौद बर्दाश्त हो जाइ है ई तऽ लेडीज ने छथिन की कहिया सतीवा कैसन कैसन से हमर बाप माय बियाह कर देले जे गहूम काटे ला कहैया केकरो से बतियाउ तऽ कहल जे फंसले रहैया हे हे चलू ने अहाँके हम हवेली पर रखब स्प्राइट पियाब सुख के दाना खियाब की एकरा में फंसल छी अहाँ ई तऽ गरीब है अहाँके ठीक से खानो नहीं खीबे होय बात तऽ ठीके कहलियै है न होइया तऽ ताले गहूम काटे में लागल हइये है अपना सबके चल चल चलू। भाग चल चलू बगरा रे बगरा देखने रे पानी लावे गेलो कहाँ गेलो रे आ ई कहाँ गेलै ये काटै छियै कि नहीं है से कहाँ गेलो नया नया कनिया है जा, ई कहाँ चलि गेलै से मालिक के साथ भाग गेलै की रे ओ ई से बे जाय हो रे पकड़ा बगरा बेच हौ पकड़ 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 जल्दी के बेशर्मी के वएह मर्दाबा पसंद वाला जे उड़ल जाइ छै गाय या दो के कत्ता भागल जाइ छै गे धोतिया या भाई साहब देखबो लोक सब ई मालिक के साथ मौगी भागल जाइ है सब से नया नया आइ रुक जाय आइ दुनू पे हाथ लाग जाइ छै गाय के कत्ता भागल जाइ छै गे से छिनरा मालिक ई हो रे। देखा के तऽ तू दू नंबरा मालिक के दोसरा जाओ, के ना, ना हो। उधारने जा ई देखा के तऽ हमरा पहिले से मालूम छलै कुमारे में मोबाइल जे चलबै छलै जरूरी मर्दाबा से सेटिंग छलै ओहि चलते ई उधर गेलै गहूम काटते काटते। वो पीला लिपस्टिक वाली कहाँ छलै या नहीं? हम वएह से ना पहिले कहै छलियै कि ई लाली लिपस्टिक लऽ के दे, एकरा केकरो से चक्कर चलै हे कान। हाँ, हम गेलियै। रे दौड़ ना, रे दौड़ ना, पकड़ ना। हमरा से कहाँ गेलै जब देख तक ना रे। टेम्पू बस पकड़ दे तब तक ओकरा घीचब जो ना। मालिक तू सब जर जमन, हम कहाँ बचा। कहैया हमरा छलियै आब मालिक पर शक नहीं कर। अब नहि बम बीटा सेरोलक सब चोरा चोरा के पिए छलै। हमरा लागै छलै पहिले से एकरा चक्कर चलै छलै। हाँ। दू नंबरी के। आ कहै छलै कि हम कनी कनी सुनै छलियै जे राज करबो करेबू तो रे, राज। तू हमरा की समझाबै छै? तू जो ना दौड़ के ओकरा घेर के ना, जो ना जल्दी घेर। जब तक टेम्पू बस पकड़तो ओकरा घीच के उतार के जो ना।